है कनिया, तू तऽ शहर के छह, सएह देख तोरा में कते व्यवहार है। ई गाम वाली धोछियाही गाँव के है, गाँव में पैदा लेने है, तऽ गाँव आदमी के आरो संस्कार रहे ने। लेकिन देख तऽ तोरा तकिया लऽ कऽ केना गेल छल मुँह दाबि कऽ मारै लए, है एक रत्ती ओकरा शरम। सएह तऽ दीदी, देखियौ ने, हम मायके साउस नहि मानै छी, अपन महतारी जकाँ मानै छियै, लेकिन माय हमरा अपन पुतोहु नहि मानै हइ। की जानै गेलियै मायके कान के भरै हइ नहि भरै हइ से हमरा नहि पता हइ, लेकिन अहाँ सब कैले नहि समझाबै छी हमरा बुढ़ियाके? है कनिया, तू समझाबै वाला बात जे कहै छ उ समझै वाली है? ई तऽ नगर के नटिन है, जहाँ जे नीक बेजा कहबै तऽ उल्टे हमर झोटा नोचि लेतै। छोड़ू ई बात सब दीदी, जाउ अहूँ, अहूँके लेट होइत होत, हम कनिका देर बैसै छी हे जऽ। है कनिया, कैले बैठबह? देखै छ कते गर्मी है आ साँप कीड़ा के डर। जा घरे जा, हमरा है देख न पूरा उखाड़ि लेतै अथी मौसरी और है कथी कहै छ। कनिया जा, हम एबह तोरा घर दिस बुलै लए, चोरी से एबै तऽ होतै। जा न तू। देखी तऽ कते शुद्ध है आ तकरा केले एते दुख उछनर दे। गाम वाली पुतहु के बेटी जकाँ करतै तब ने पुतहुओ मतारि जकाँ मानतै साउसके, सेहे ने बुझै जाइ है तऽ खाली पुतहु बदनाम होइ है, साउस थोड़बे होइ है। आ ये काकी, कैला मनुआ के छी बैठल? बाजू ने, कथी भेल? हे कनिया, की कहियो, तू जे आइडिया देला हन नै, मारल तऽ गेल छलियै सौतीन बेटी के, मुदा मुंह के जगह पर टांगे दाबि देलियै यौ, से जानि लेलकै धोछियाही। तब लोग सब बजैत रही कि गाम वाली के हरियरका तार छूट गेल है कि। आइए अहाँ मुँह जापे गेलियै तऽ एक बेर जी देखू के चाही ने, कोई मुँह मुँह है, कोई मुँह गोरी से आय। वहे तऽ गलती भऽ गेलै हमरा से कनिया। हमरा तऽ डर लगैया, डर लगैया कि धोछियाही पुलिस थाना में नहीं कहि अबै, कहूँ जे थाना में कहतै तऽ हम तोरे नाम कहब। हे, एहन बात नहि बाजब से कहि दै छी। उल्टे अहाँके हम आइडिया देला, उल्टे हमरे फंसायब अहाँ? हे आइ बाली, तऽ बुझै छौ कि आब हम फँसि गेली? हैं, ओहिसँ केना हम उबार होब से हमरा बुद्धि दानो, एडिया दानो, केना कऽ बचब हम? यही काकी, हम कथी कहै छी सुनू ने, अहाँके पुतहु जायत निवेदन दिए ने थानामे, ओहिसँ पहिले अहाँ जाउ, निवेदन दऽ देबै, तब ने अहाँके बात उपरी ने रहत आँय। ओ हे कनिया, तू सही बात कहल हो, सही बात। अच्छा, हम जाइ छी, बाद में बतियाइ। जाओ जाओ, जल्दी जाओ। जब माय के माय के धोछियाही बुढ़िया है, अपनो फंसते हमरो फंसा के धो देते। मारे के ढंग नहीं, चल जाए मारे। कहाँ चलि गेली दिल्ली वाली? खाना पीना सब बना के रेडी कर दिली, अब अइती खा लेती तऽ ना। ए, कहाँ से आ रही हो? कहाँ गई थी? आँय? कहाँ गेल रहली है? चौरी गेल छलियै। चौरी? अच्छा, एगो बात कहू तऽ, माय रहली है कहित जे अहाँ गेल रहली कहाँ दुनू माय के खून करे मारे हमरा, से बात रहल माय कही? नहीं माय झूठ बाजैया। हम सुतल रहियै ने घर में तऽ माय तकिया लऽ कऽ मुंह दबा के मारे छलै ग हमरा। कहता केहन राक्षसनी हब। हमरा कथी कहे आइल जे तोहर बहू हमरा तकिया लेके गर्दन जाइत के रहल मारी, आ हम की जाने गेलिए कि ये बुढ़िया रहली गेल हमरा घर वाली के खून करे। हम कहली नहीं तऽ कहे बालू कि हम तोरा माफ कऽ देलियौ, तोरा हम जाते छलियै, थाकि गेल छलऽ नहीं, से कहै छलै माय। अहाँके कतहु भेल तऽ नहि ने? ओ तऽ भाग से हम बचि गेलियै, उल्टा सुति रहल रहियै, नहि तऽ हमर मुँह चापि कऽ मारि देतियै। हे, अब हम सब बात बुझि गेली। बुझली बुझली, ओहि दिन जे जंगल में आके रहे कोई मारले पिटले, ओहो चाल कहीं न कहीं हमरे मतारी के हब। आ देखा तो तकिया लेके गेल रहल गर्दन जाइत के मारे। हम एकरा एना न छोड़बै, जाइ छी पुलिस केस करे, पुलिस में जाइ छी कहे, न तऽ एकर आरो मन बढ़ि जतै, बुझली? नहीं बम बम, केस करे के कोनो जरूरी नहीं है। तोर समाज के आदमी जानते तो कथी कहते, मतारिये बेटा में केस लड़ा लड़ी होइ छै, ते लागी छोड़ दू। हम बचि गेली नहीं तऽ भऽ गेलै। नहीं बिजली, अहाँ नहीं बुझै छियै, एक नंबर के नागिन है उ। अभी जे एना छोड़ देबै तो और कोई दोसर उपाय लगा के मारे के कोशिश करत, ते लेल अहाँ हमरा पुलिस स्टेशन जाय दू। कोनो जरूरी नहीं है जाय के, आब से हम अपने सतर्क भऽ के रहबै, बुझलियै? हाँ तो से बढ़िया से रहब, कह दै छी, चौकन्ना होके रहब। एहि बुढ़िया पर हमरा भरोसा नहीं है कनिको। अते दिन हमहूँ नहि विश्वास करै छलियै, लेकिन सबटा चाल नहीं माइये के छियै, हमरो दिल गवाही दे है। अच्छा छोड़ू, हम चाउर मांगि के लेलिए फ्रूटी घरे से, बुझली? खाना बना देले छी, चलू खा लै छी। चलू लगा दू, चलू। कतऽ चलि गेलै हमर घरवाली? घर नहि, घरवाली छै गे, पुरोटी गे। रे एना घौना पसारै छै गे काकी, कथी कहियो गे, हम बर्बाद भऽ गेलियो गे। हेलो, के यो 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 करै छै धिया पुता? गे की नहि भेलै से पुछना गे काकी। हे करैत रह, हम जाइ छी। गे काकी गे, हमर घरवाली कतऽ नहि कतऽ चलि गेलै, नहि मिली गे, कनि खोजि देना। रे कुरही बा रे, चौरी चाचर गेल होतै, धिया पुता जे हेरा जेतै हो, हैं? गे काकी गे, सब तर खोजि लेली, ओहि चौरी ओहि चौरी सब चौरी पे खोजि लेली, लेकिन कतौ नहि। कतऽ हेरा गेलै हमर घरवाली? ये माने हेराइए गेल हो। अच्छा चल हमरा जे रे, एकेटा उपाय हौ भेट के। कोन उपाय काकी गे? तू नहि बुझै छी रे, हम जाइ छी पुलिस स्टेशन निवेदन दिअ, चल तू दऽ दी, भेट जेतौ। पुलिस थाना में निवेदन देबै तऽ हमर घरवाली मिल जाता? हाँ। चल, नहीं कोनो बात, हम जाइ छी दिअ। चल चल। घरवाली हमर हेरा गेल। हैं? चुपचाप चल ना, फेक रहै छै। केना चुपचाप जे? चुप बेकनी नहीं चुप तऽ नहीं लऽ जेबो अपना जे है। चुप। हाँ, चुपचाप चल। बम बम भैया, ओ बम बम भैया। हाँ। कनी बहरा निकला। के अच्छा? हम छी नरजीत। हाँ, इनर्जीत छै। हाँ भैया। बड़े दिन पहले भाई, बैठ आ कनी बोरा ले ले आउ। आ कनी टांग केना काटि लेल हा? काम रही करैत न लेबर में से दू तल्ला पर से ईंटा चारि पाँच गो गिरली तऽ एगो ईंटा गोरे पर गिर गेल, कनिका थुरा गेल। कह न कोन काम, एखन ले ले आइयो ना। भौजी घरे में? हाँ हाँ, अभी खाना पीना बना के बुझले खा के रेस्ट रही। बैठा ना, बैठा ना, एगो जरूरी बात बतियाई के है। कहे ना। अरे कथी कहियो, केहन दिन समय चलै छै हमर, लेकिन जहाँ जाइ छी तहाँ टेंशन। आदमी तऽ आदमी, देवतो बुझाइ रुसि रहल है हमरा से। देखा भैया, तोरा घर में देवता रुसबे करता, आ ओतबी ना, ऐसे और ज्यादा होए वाला है, से चीज हमरा मालूम है। मालूम हो तोरा? कथी मालूम हो रे? ओ भैया, तोरा घर में जे भ रहल है आ जते जे करनामा तोहर माई कर रहल है ना, वो अपना मन से नहीं करे है, ओकरा कठपुतली जाहि के नचाइब रहल है, आउरी पर कराइब रहल है। हमर मतारी अपने एक गुंडा के सरदार है, हमरा मतारी के केवड़ी पर नचते रे? हमरा बात पर विश्वास कर ना, अपना कान से सुन लिया गहो। कथी सुनली है तू? कह तऽ भाई कने हमरा, कथी सुनले है? भैया, एगो बात कहता, भौजी के जान से मारे के कोशिश केने छलक काकी? हाँ। हाँ बौआ, हाँ, हमरा मारे के कोशिश केना छलै ग। सेहा देखियो, हम अपना कान से सुनली ग, दुलारी भौजी है ना, से बतियाई छल अपना घर वाला जन है, आ सबटा बुद्धि मारे के प्लान वएह सिखेने छल ग। से बात है रे? हाँ भैया। ओहि मुचिरिया के देखा तऽ, चाउर मांगे गेलिए घरे। हाँ। हमरा कथी रहल कही, 1 कुंटल चाउर देबा अहाँके, खाली अपना बहू के एहिमे से न खियाबे। तभी हमरा डाउट मारलक कि मौगी कथू न कथू प्लान रचिए मने मने। कैला ओना करे से नहीं मालूम, ओकर जे बहिने है पत्रिका चचेरा बहिन, ओकरा से तोरा शादी करावा के लागी आ ई सब चाहे है कि भौजी के छोड़ दे, कहिया घर से बिलगा दे। चले ना, ओकरा बहिन से कथी, ओकरा मतारियो से बियाह कर लेबे, चल ना। ओ हमरा चल ना, ये हमरा मतारी के उल्टा सीधा सिखा के हमरा बहू के मरवाए तू, ओकरा पूरा खानदान से बियाह कर लेबे हम, चले ना। हमरा नहीं ल जा, कदे झगड़ा लगा देलक। झगड़ा? हाँ। तू खाली कही है आ चल ले, तब देखे मौगी के झोंटा न छील देली हम। चलता आता। ये छोड़ दियो ना। हे भगवान, मैं क्या करूँ? फिर से लड़ने चला गया है, कुछ समझ में नहीं आ रहा है। कते रौद है, हे भ हेलो, के पुलिस? ये माय गे माय, कतऽ फोन केलियै? हाँ, हमरे मोबाइल है। हाँ, फ्रूटी छियै। हे भगवान, यौ सर, हम कहाँ हरायल छियै? हमर घरवला गेल छल रिपोर्ट लिखबै लए। यौ सर, हम बैंक गेल छलियै बाजार आ ओकर मन हरा गेलै। हे भगवान, कथी करू? ई कोर फुटा हमरा कतौ भकने रहत। ओतै सर, हम घर जाइ छियै आ तब आबि हम दुनू प्राणी तऽ साइन करि देब। ठीक है सर। देखी तऽ ई कोर फुटाके एक राति बैंक चलि गेलियै तऽ थाना जाकऽ रिपोर्ट लिखा देलकै। कहू छोड़ि कऽ भागि दियौ तऽ कहतै मरि नहि गेलै, अपने मरि जेतै फाँसी लेके। हे भगवान। गे मुचिरिया, गे केनी छै? निकल बारा, तोरा बहिन से बियाह कर लै छियौ। आ जल्दी, कहाँ छै गे? निकल बारा। तोरा मौसी से बियाह करे ला कुत्ता जकाँ भौंकै छै, केना तब हल्ला केने छियै? गे गे, देखे में तो बुझाय छै कते सधुआ, छौ पाँच के ज्ञान न रहे एकरा आ चाल जे हो तोहर घोड़ा के चाल, अढ़ाई अढ़ाई कदम चली छै गे। आ भेल कथी से एते जगह बजै छियै? बताबै छियौ, बताबै छियौ कथी भेलै भाई, एकरा कही त। ओ भैया, हम कथी कहबै? जे देखलियै से तो तोरा सब बात कहबे केलियै, तऽ हम कथी कहियै ओकरा? कैला रहै छै डराइत तू? आइया तू जे हमरा मतारी के कठपुतली बनैले छी, एन्नी से ओन्नी जे औंरी पर नचबी छी गे, गे इहे तोहर मतारी बाप ज्ञान देके हमरा गांव में भेज देलकू जे जो सबके घर फोड़ित रहिए फेरा फाड़ी करके आय? ई चश्मा वाला तऽ हेबे करी एक नंबर के चुगली हवा। आ कथी है अहाँ के मतारी? कथी बौआ हवा से हम नचाएब, कोरा में खेलाब आय? हे, हमरा लग बेसी चढ़ बैस के नहि बाजू, बुझलियै ने? तऽ पूरा गर्मी हम शांत कऽ देब। हे, अहाँ के कोनो अथी नहीं खाइ छी से गर्मी अहाँ शांत करबै? एतऽ कुत्ता जखन नहीं भौंकल यहाँ से। अपने बाप के खाइ छै चाहे अपने साई के खाइ छै ने तऽ अपना घर में खा के रह आ दोसर के घर में झगड़ा लगबै छै, कनपट्टा फुला देबै। न चिन्ह छै ई, झूठ बजतै, झूठ बजतै। हे, कनपट्टा उड़ाम ने अपना मतारी के। एगो मर्दावा होके महिला पर हाथ उठाबै छै ने, अभिये फंसा देब हमसे। हाँ गे मुँह चिड़िया, इतने करे में तऽ दुराइ छै खाली फंसो फंसाओ फंसो फंसाओ में। के फोन करै छी रे? नया नंबर है, तू चिन्है छी? नहि चिन्है छै, उठाबा ना। हेलो, पुलिस? हम कहाँ कतू कैलियै? आँय, के? हमर my police station में आबे पड़ते हमरा के? बाबा बाबा। जाओ, जेहन करनी एहन भरनी। जानी यहाँ से। खून का के चल जाबू जेल में न त निकल। कथी कहल का? जाओ ना जेल लेकिन में। मौगी के चुप कराने आरो टेंशन दे। पुनः अहाँ भौज बड़ बजै छी। पुलिस कहल के जे थाना में आबलू, कंप्लेन लिखैले हो कोनो तोरा नाम पर। तोहर मतारि लिखल का जाके? हाँ, बुझाइते है ने। अच्छा, नहीं कोनो बात, तू जा एक बार थाना में भेंट के आबऽ, पुलिस से कैला लिखे नहीं, कथी के लिखे नहीं, तू पहिने भेंट के आबऽ जा। अच्छा। हे, जाओ ना, नटंकी करने छै। आबे छियै ने। हाँ, तब जा। तोरा से बदला लेब। हाँ, रुक। जा। तोरा जो ना कर फुटा जाय ला तऽ जाइ छै, लेकिन घुर के नहीं अयबे जीवन भर। नहीं, ओहि जेले में चक्की पीसैत रह जइबे।